हम नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लगै छी। आओर अखन हम अहाँ सब लग जितिया पाबनिके कथा लऽ कऽ आयल छी जे सुनू अहाँ सब, आ जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट जहिना करै छी ओहिना करब। तऽ जितिया पाबनि अपना सबके कहब आश्विन महीनाके कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके होइ अछि नहाय खायके, आओर अष्टमी तिथिके निर्जला व्रत रहै अछि, आओर नवमी तिथिके पारण होइ अछि। तऽ एहिबेर जे आदमी पाबनि मतलब नया करऽ चाहैत हेथिन, जे पबनैतिन, ओ कऽ सकै छथिन, किएक तऽ एहिबेर मङ्गल दिनके जितिया पाबनि पड़ल अछि तऽ टेक सकै छथिन। तऽ जितिया पाबनिके कथा शुरू करै छी। आग्रह सब आदमी पूरा कथा सुनब, आधा नहि सुनब, आओर नीक लागै तऽ आशीर्वाद हमरा अपन जरूर देब। तऽ एक दिन स्वर्ग लोकमे सँ अहाँके जितवाहन भगवान स्वर्ग लोक रहै छथिन, तऽ आश्विन महिनामे ओ भ्रमण करऽके लेल धरतीपर मृतभुवनमे अबै छथिन। तऽ मृतभुवनमे जखन ओ भ्रमण करैत रहै छथिन, देखै छथिन सब चीज ठीके ठाक देखै छथिन, आ एकठाम की देखै छथिन जे मड़ुआ जे रहै छै से पृथ्वी लोक छोड़िकऽ ओ भागल जाइत रहै छथिन, ओ भागल जाइत रहै छथिन। देखै छथिन जखन जितवाहन भगवान तऽ हुनका बजबै छथिन कि यौ अहाँ कतऽ जाइ छी कहि कऽ। तऽ मड़ुआ कहै छथिन जे हम कतऽ जायब, मृतभुवन छोड़ि कऽ हम जा रहल छी। तऽ कहलखिन ई की बात भेलै, हम मृतभुवन छोड़ि कऽ जा रहल छी? धरतीपर तऽ हर चीजके जन्म होइ छै, किछुके मतलब अथी होइ छै तऽ ओकर कोनो उद्देश्य रहै छै, अहाँ एना केना छोड़ि कऽ चलि जेबै? तऽ कहलखिन हँ होइत हेतै, सब चीजके उद्देश्य होइत हेतै, लेकिन हमर उद्देश्य कोनो नहि छै धरतीपर, हमर कोनो काम नहि छै धरतीपर, तऽ हम किएक रहियै? कहलखिन से अहाँ केना कहै छियै अहाँके कोनो काम नहि छै? अहाँके तऽ काम जरूर पड़ैत हेतै। तऽ कहलखिन हमरा अहाँ कहू, एहि मृतभुवनमे एकटा हम देखलियै यऽ जे जतेक लोक छथिन पृथ्वीपर ओ की करै छथिन, तऽ हरेक कोनो एहन पाबनि तिहार होइ छै तऽ ओ 2 दिन 4 दिन पहिलेसँ अपन घर दुआर साफ सुथरा कऽ कऽ मड़ुआ मसुरी मतलब जतेक अशुद्ध चीजके मानै छथिन धरतीपर लोकसभ, ओकरा सभके कात कऽ दै छथिन। ढेकी जाँतमे पीसै छथिन तऽ ढेकी जाँत 2 दिन पहिले धो कऽ राखि लै छथिन अहाँके। तऽ हम ई सोचै छी जे जखन पाबनि तिहार पूजा पाठ हरेक रङ्गके चीजमे हमर कोनो वैल्यूए नहि छै, ओ हमरा लोक कात कऽ दै छथिन, तऽ जब हम कातेमे छियै तऽ हम किया गबियै? तऽ कहै छथिन से अहाँ केना कहै छी कात रहै छै? कोनो पूजा पाठमे हमर मतलब अहाँके चीजके कोनो मतलब लोक यूज नहि करै छै। तऽ कहै छथिन अहीँ हमरा कहू, मड़ुआ कहै छथिन जे अहीँ हमरा कहू जे हमर चीजके के यूज करै छथिन? तब जितवाहन भगवान तब कहै छथिन जे केना नहि करै छथिन, आश्विन महिनामे के कृष्ण पक्षके से अहाँके जतेक आदमी जतेक मतलब स्त्रीगण सब पाबनि करै छथिन, जितिया पाबनि करै छथिन, तऽ ओ अहाँके से मड़ुआके रोटी, मड़ुआके रोटी ओहि दिन खेबे करै छथिन। तऽ ओ तऽ जिनका नहि भेटतनि से जतऽ कतहुसँ हेतनि ओ ताकि कऽ अनथिन आ ओहि दिन ओ खेथिन। पबनैतिनके रहथिन तैयो आ दोसरो रहथिन तऽ हुनका तऽ ओहि दिन जे पबनैतिन मड़ुआ रोटी ओहि दिन नहि खेथिन तऽ हुनकर व्रत पूरा नहि हेतै, एतेक तक मानल जाइ छै। तऽ अहाँ हमरा कहू जे अहाँके पूजाके या अहाँके चीजके कोना केना नहि वैल्यू भेलै कहि कऽ। मड़ुआ चुप भऽ गेलखिन। मड़ुआ कहलखिन जे शायद सही कहि रहल छथिन, ई तऽ भगवान छथिन। तऽ कहलखिन एहुना होइ छै? तऽ कहलखिन हँ जरूर होइ छै। आइ हम अहाँके बतबै छी जे जे मतलब स्त्री सब स्त्रीगण अगर जितिया पाबनि करथिन तऽ नहाय खायके दिन ओ जरूर मड़ुआ रोटी खेथिन। तऽ तैँ अहाँके धरतीपर तऽ बहुत मतलब कोनो कार्यके लेल अहाँके जन्म देल गेल छै, अहाँ एना स्वर्गमे चलि जेबै छोड़ि कऽ, धरती छोड़ि कऽ? नहि भऽ सकैए। कहलखिन तखन मड़ुआ ठीक छै, जब अहाँ कहि रहल छी तऽ हमर काम जरूर हेतै। ओ रहि जाइ छथिन। ओकरा बाद किछु दूर फेर आगाँ जाइ छथिन। ओ आगाँ जाइत रहै छथिन, जाइत जखन किछु दूर आगाँ जाइ छथिन तऽ ओ की देखै छथिन जे पोठी माछ जे रहै छै से छटपट छटपट करैत करैत ओहो भागल जा रहल छै। फेर जितवाहन भगवान हुनका लगमे जाइ छथिन तऽ कहै छथिन अहाँके की भेल जे हमरा छटपटा कऽ अहाँ भागल जा रहल छी पानिमे सँ निकलि कऽ? तऽ ई चुप भऽ जाइ छथिन पोठी माछ। फेर कनि देरके बाद बजै छथिन जे हम की करू रहिके धरतीपर, अहाँ हमरा कहू। धरतीपर जे जीव जन्तुके जे जन्म देल गेल छै तऽ ओकर पीछा किछु ने किछु रहस्य छुपल छै, लेकिन हमर तऽ कोनो रहस्य नहि छुपल अछि। जे आदमी एहि पृथ्वीपर मने छथिन तऽ ओ की करै छथिन, अपन जीके स्वादके लेल, जीके स्वादके लेल तरि बघरि कऽ खूब नीकसँ खाइ पियै छथिन, आ मतलब तखन हमर हुनकर चीजके जरूरत पड़ै छै। आ जखने कोनो पाबनि तिहार एहन आबि जाइ छै, कोनो पाबनि कहऽ चाहब, तऽ ओ की करै छथिन, माछ हाइ बर्तन भाड़ा सभचीज कात कऽ दै छथिन, टोटल चीज कात कऽ दै छथिन आ ओकरा बाद धो पोछि कऽ घर दुआर आनन्दसँ तब ओ पाबनि करै छथिन। एकर मतलब की भेलै? पोठी कहलखिन, एकर मतलब की भेलै जे हमसभ अशुद्ध चीज छी। हमर एहि पृथ्वीपर जीके स्वादके लेल, जीयक स्वादके लेल मनुष्य की करै छथिन तऽ जहिया मोन होइ छनि तऽ आनि कऽ बना सोना कऽ खा लै छथिन आ जहिया नहि मोन करै छनि तऽ ओ दिस तकबो नहि करै छथिन। अगर कोनो पूजा पाठ छै तऽ सभ कहै छै माछा बर्तन सभ हटा। तखन फेर मड़ुआ कहै छथिन, अथी की कहै छै, जितवाहन भगवान कहै छथिन जे नहि, एना नहि छै। जेनाकि अहाँके हम अहाँके बतबै छी, आश्विन महिनामे जे आदमी जितिया करै छथिन तऽ ओ सप्तमी तिथिके, कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके नहा कऽ खेथिन, तऽ ओहि दिन मड़ुआके रोटी आओर ई माछ हर सुहागन खाइ छथिन, हर सुहागन खाइ छथिन। आ जे पाबनि करै छथिन सेहो आ जे नहि करै छथिन सेहो। हँ, जे वैष्णव छथिन, जे विधवा छथिन, जे कोनो धर्मके मानि लेने छथिन, ओ नहि खाइ छथिन, ओ नहि खाइ छथिन। तऽ आब हमरा अहाँ कहू जे जखन ओ कोनो हिसाबके बात एकटा कहऽ चाहब जे कोनो तरहसँ ओ हमरा यूज नहि करै छथिन अहाँ कहै छी, लेकिन हम अहाँके कहै छी जे जाहि दिन पाबनि करथिन पबनैतिन आ सप्तमीके अहाँके मड़ुआ माछ तऽ हुनका अनिवार्य छनि, खाइएके छनि। तब पोठी माछ चुप भऽ जाइ छथिन तऽ कहै छथिन ठीक छै, जखन अहाँ कहै छी, अहाँ तऽ छी भगवान पुत्र छी, तऽ अहाँ भगवानक पुत्र, सूर्य पुत्र छी, अहाँ स्वयं भगवान छी, तऽ अहाँ जखन कहि रहल छी तऽ नहि हम जायब। तऽ ओ रहि जाइ छथिन। ओकरा बाद किछु दूर फेर जाइ छथिन तऽ देखै छथिन नूनीके साग जे होइ छै से नूनी साग सेहो छोड़ि कऽ जा रहल छथिन। फेर ओतऽ जाइ छथिन जितवाहन, हुनका देखै छथिन, हुनको उएह शब्द पूछै छथिन जे अहाँ कतऽ जाइ छी? ओ कहलखिन कतऽ जायब, जाइ छी एहि धरतीके छोड़ि कऽ जाइ छी। से ई लोक हमरा कोनो खाइ छै? जे कोइ कहै छै साग पात खायके बाद जखने होइ छै तऽ की कहै छै, नूनी साग नहि लबिहे, नूनी सागमे कतबो करबै तऽ केसे लपटायल रहै छै, तऽ लोक हमरा खरापे बुझै छै, तऽ ओकरा लोक अवहेलना कऽ कऽ फेकबे करै छै। तऽ आब हमरा एकटा बात अहाँ कहू जे जखन नूनी सागमे केसे रहै छै, कोइ खेबे नहि करै छै, तऽ हम कथी लए धोबै? तऽ हमर कोन काम? भगवान पता नहि कियाक जन्म देलखिन हमरो सबके धरती पर। तखन जितवाहन भगवान कहै छथिन, भगवान जन्म देलखिन तऽ किछु सोचने हेथिन ने, भगवान जे जन्म देलखिन तऽ किछु तऽ सोचने हेथिन। तऽ कहलखिन की सोचने छथिन, कनि हमरा कहू। ई सब खन केसे हमरामे लेपटायल रहैए, कोइ खेबे नहि करैए, ककरो नीके नहि लगै छै, एहिमे कोनो स्वादे नहि छै। तखन ओ कहै छथिन जे जे पबनैतिन आश्विन महिनाके जितिया पाबनि करथिन, कृष्ण पक्षमे पड़त, ओ आदमी सप्तमी तिथिके जे नहा खेथिन, मड़ुआ रोटी माछ नूनीके साग अनिवार्य खेथिन, अनिवार्य खेथिन। तऽ ओहि दिन अहाँके ताकब फिर तकथी, ताकैत तऽ सभ फिरती, ताहि दिन अहाँके काज पड़तै। अहाँ किया घबराइ छी, अहाँ किया जाइ छी, अहाँ नहि जाउ। तऽ रहि जाइ छथिन नूनी साग। एहि तरहे नूनी सागके मतलब पृथ्वीपर जगह भेलनि। ओकर बाद किछु दूर फेर जाइ छथिन, देखैत रहियौ, फेर जाइत देखैत हेथिन, ओ देखै छथिन कि झिमनी, झिमनी जे होइ अछि, होइए घेरा झिमनी जनैत हैब, झिमनीके देखै छथिन ओहो छोड़ि कऽ जाइत। हुनको फेर टोकै छथिन, कहै छथिन अहाँ कतऽ जाइ छी यौ महाराज? तऽ कहै छथिन कतऽ जाइ छी, धरती छोड़ि कऽ जाइ छी। तऽ की बात? तऽ कहलखिन की बात कथी, एतऽ हम किएक रहू, एहिठाम अहाँ एकटा गौर करियौ, घरमे लोक की कहतै, बा घेरा झिमनी नहि नीक लगै छै, घेरा झिमनीके तरकारी कोनो स्वादके होइ छै नहि, कीनै छथिन। कोनो भोज भण्डारा होइ छै, घेरा झिमनी, झिमनी नहि आन, झिमनी जबकि शुद्ध होइ छै, झिमनी कोइ खाइ नहि चाहै छथिन। झिमनी शुद्ध होइ छै लेकिन कोइ खाइ नहि चाहै छथिन। एहने ककरो बड्ड नीक लगैत हेतै तऽ कहियो एक दिन चीख लैत हेथिन। तऽ जखन से बात छै तऽ हम कथी लए रहू? तखन फेर हुनका जितवाहन भगवान फेर कहै छथिन अहाँके, अहाँके तऽ बहुत उद्देश्य बड़का छै अहाँके पीछा छुपल, जे कि बुझाइए अहाँके नहि मालूम अइ। कहलखिन हँ ई बात सही कहै छै, हमरा नहि मालूम अइ हमरा पीछा कोन एहन उपदेश छुपल छै जे हमरा लोक खेथिन। तब कहै छथिन खेथिन तऽ खेथिन, अहाँके एकटा बात कहै छी, जे जितिया पाबनि करथिन आश्विन महिनाके कृष्ण पक्षके सप्तमीके नहा खेथिन, अष्टमीके व्रत करथिन, नवमीके पारण करथिन, तऽ ओ झिमनी पात तऽ कतऽ कतऽसँ ताकि कऽ अनथिन। तऽ कहलखिन ओ कथी करथिन ताकि कऽ? तऽ कहलखिन आब बतबै छी, नहाय खायके दिनमे जे कोइ जेथिन ओतऽ घाटपर नहायके लेल, पोखरि इनार कतहु, ओतऽ तेल खरी चढ़तै। घरमे जितवाहनके या पितर पितराइनके या जिनका जकरा जे छथिन से चढ़ेथिन तऽ ओ झिमनी पातपर चढ़ेथिन। कोइ चूड़ा दही चढ़बै छथिन, कोइ कटबी बना कऽ चढ़बै छथिन, मने कोइ मिठाइ चढ़बै छथिन। अमोट अनिवार्य रहै छै एहिमे, अमोट चढ़बै ओ सभटा चढ़ाबऽके लेल, सभटा चढ़ाबऽके लेल झिमनीके पात चाही। झिमनिए पातपर सभटा भोग लगतै। जितवाहन भगवानके झिमनी पातपर सभटा भोग लगतै। तऽ आब झिमनी चुप भऽ जाइ छथिन। झिमनी कहै छथिन, ई तऽ हमरा बुझले नहि छलए। तऽ कहलखिन, नहि बुझल छलए तैँ अहाँ भागल जाइ छलहुँ हेँ, अहाँके नहि बुझल छलए। झिमनी पात 3 दिन काम पड़तै। नहाय खायके दिन तऽ अलगे चढ़तै, तकरा बाद जाहि दिन पूजा रहतै ताहि दिन फेर भोरहरबामे पान खीरा औंकुरी चढ़ेथिन। ई सब चीजके लेल झिमनीके पात चाही। तऽ झिमनी पात अहाँ कहै छियै हमर कामे नहि छै, कते बड़का काम छै अहाँके पिसल। जिनका झिमनी पात नहि भेलतै ओ कतहुसँ खोजऽ लए जेथिन आ झिमनी पात आनि कऽ तऽ ओ चढ़ेथिन। तकरा बाद जाकऽ से एहि तरहे अहाँके जेना कहब जे ई कथा एहिके लऽ कऽ आइ कहलहुँ हँ अहाँके हम जे नहाय खायके दिन हर पाबनि तिहारमे मड़ुआ माछ मसुरी सब चीज लोक कात कऽ दै छै सचमे। लेकिन एकटा ई जितिया पाबनि टा एहन छै जे जितिया पाबनिमे अहाँ ई नहि कहियौ सब चीज कात, सब चीज आनू, माछ कीन कऽ आनू, मड़ुआ पिसा कऽ आनू, अहाँ नूनीके साग आनू, झिमनीके पात खोजि कऽ आनू, आ ओकरा बाद ओहि सब चीजके पूजामे योग होइ छै। तऽ एहि सब चीजके जगह जितवाहन भगवान देने छथिन। हरेक चीजके पीछा किछु ने किछु रहस्य छुपल रहै छै। तऽ इएह छल अहाँके जितियाके नहाय खायके कथा। जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वाद आओर लाइक शेयर करब, कथा पूरा सुनब। हमर यूट्यूब चैनल नूतन कणके नामसँ अछि जे अहाँसभ जरूर सब्सक्राइब करब। हमर फेसबुक पेज अछि नूतन कणके नामसँ, ओकरो अहाँसभ फॉलो करू आओर अपन आशीर्वाद देनाइ नहि बिसरब। तऽ धन्यवाद सभगोटाके फेरसँ।